बेटी के बियाह केनाइ जग के बराबर होइ छै। जाहि दिन से बेटी के बियाह ठानलहुँ ताहि दिन से हम बाजार दौगे बढ़ा करै छी। कनिया। हाँ बाबूजी बोलती। ए कनि धरू धरू तऽ धरू। कहाँ गेल छलखिन हँ? बाजार गेल छलहुँ। कहाँ जायब, गेल छलहुँ बाजार गेल छलखिन। हाँ हाँ। लेकिन हमरा एको बेर नहि कहलखिन हँ। हाँ, यहाँ के कथी हम कह के जाउ? हाँ, अहाँके कुछ कहै छी तऽ अहाँके तऽ सीमन पानि पड़ि जाय देह पर। हाँ, अहाँके हम की बताउ, बात करै छी अहाँ। है, हमरा कथी 80 मन के पानी चढ़ जेतै? आय एनी टाइम ई हमरा दबारैत रहै छथिन। एनी टाइम कथी छियै? ई घर के हम पुतहु छियै, बुझलखिन ना? एना जे हमरा मुँह झाड़ के बोलथिन देखू। तऽ हम केकरो छोड़ी वाली छोड़े वाली नहीं छियै। ये कनिया कल जोड़े छी, बेटी के विवाह हो दिया हमरा शुभ शुभ। काई काई खटखट नहीं करू अहाँ। कनिया बैसू। कहलहुँ एहिमे लड़का के परिवार के लेल सबटा कपड़ा लेलियै हन, साड़ी, समधी मिलान करबै से कुर्ता पैजामा, लड़का के लेल से कपड़ा लेलियै हन। आ दाइ लए हे देखै छी गहना सब लेलियै हन। देखियौ नीक है, हमरा जे जे फुरायल से से लेलियै। देखियौ तऽ गहना लेलखिन हँ, हमरा एको मरते कहलखिन कि हम जाइ छी कपड़ा लत्ता लाबेला, लड़की के लेल गहना गुड़िया लाबेला? आँय, मतलब हमरा कहै के कोनो दिन अथी कहल सोचलखिन कि पुतहु के कोनो बात कहि दै छियै? देखियौ हम तऽ कहै लए चाहलहुँ, लेकिन हम कहलियै कहबै फेर क्या क्या खटखट भऽ जायत, फेर कलह बिस बिसा जायत, ओ, ताहि दुआरे हम हमरा नहीं पता है जे बेचलखिन हँ खेत। हम सबटा बात बुझै छियै आ हमरा से जे ई छलबाजी करथिन, ई नीक काज नहीं करै छथिन। है तऽ खेती बेचलियै, अपन बेचलियै कि अहाँके दऽ बेच देलहुँ? हैं, अहाँके सएके अर्जल बेचलहुँ कि हम अपन अर्जल बेचलियै? केना छियै जे पुतहु छियनि हिनकर, समझलखिन ना? एक बार भी हमरा से पूछले रहथिन रह तऽ कते हमर मन खुश रहते रह कि आहा हा, हमर ससुर कोनो काज करैया तऽ हमरा से पूछ के। लेकिन एक बार के भी नहीं पूछलखिन एतबा हमरा से। जे जानतियै ना या हा हा हा, तब तक की से की नहीं होइतै। आँय आइ देखियौ हमरा बेटी के बियाह नजदीक आबि गेल, अखन तक यहाँ के से परदेसे में या। आँय कहाँ भेलै कि जाइ छियै बहिन के बियाह है, हम जाइ छियै अपन 5 दिन 10 दिन आबते। हमर से के कमर के फोन करके कहलखिन आँय जाइ तहन। किया यहाँ घर के आदमी नहीं? अहाँ नहीं कहने हेबै? आँय अहाँ तऽ कहनिये हेबै। अरे ओकरा हम कहाँ दुनिया भेलै? कहलियै ओकर बात के मजा नहीं दै है। आ ई जे बाप छथिन, ई एको बार के कहि देथिन रह तऽ कते ओकर मन खुश होइत रह। हम कते मन ककरो खुश। नहीं, हम जबै खुशामद करै लए, प्यारदारी ककरो नहीं पकड़े लए जबै। अरे सर समाज के प्यारदारी पकड़ब तऽ उ सबटा हमरा काम काज कऽ देत। आँय आ बेटी के बियाह नीके नीके करबा देत। आ हम जाइ छी बेटा के प्यार पकड़ै लए, बेटा एतै हमर प्यार पकड़ै लए, हम नहीं जेबै ककरो पकड़ै। तऽ बात करै ई बात छियै, तू बेटा पुतहु के पैर नहीं पकड़बी। कोई बात नहीं, सामान ओरिया ले ना, गहना गुड़िया सबटा लऽ ले। बेटी अगर बच के एतौ तब ना। अखन तक बेटी के क्रियाक्रम सबटा भऽ गेल होतौ। कोई बात नहीं, हमरा नहीं कोनो टेंशन है। टेंशन तऽ तोरा होय वाला हो, आफत तोरा आवे वाला हो, समझली? बेटी दाइ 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 बजन तेजाब फेंक देलक। ई के केलकै एहन घिनौना हरकत? काल्हि हमरा बेटी के बियाह है, काल्हि लड़का बारात लऽ के एतै आ तब एहन घिनौना हरकत के केलक हमरा बेटी के साथ? दाइ दाइ बेटी। आब जाके छौरी के गुमान टूटले। एकरा अपना सूरत पर बड घमंड, बड घमंड। ताहि दुआरे तऽ एकरा मुंह पर तेजाब फेका के मुंह के छका देलियै, छका देलियै। आ जेहो लड़का वाला से शादी लागल छलै, एहन सूरत देख के आब ओहो बियाह शादी नहि करतै, ओहो नहि बियाह शादी करतै। मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। हम तऽ इहे चाहै छलियै। कन्या कन्या, वो तो की मुंह ताके जी खराब हो गए, हमरा बेटी का हॉस्पिटल ल चल। ई झड़कल ही के हॉस्पिटल की लेके जाइ छै? ओना हो जाइ छै हॉस्पिटल में तऽ 2-4 लाख रुपया खर्चा हो। आब ओना हुई बचे वाला नहीं। अरे, एकर प्राण आब छूट जेतै। अरे जे रुपया लगता लग जाबे, चाहे जरारी किया ने बेचे पड़े, हम बेचे ला तैयार छी। दाइ, के दाइ, से हमरा ननद के की भऽ गेल से? के हम गाँव इलाज करेबा दाय, तोरा किछु नहि होय देबा, किछु नहि होय देबा। चल दाय। मरबो नहि करे, मरबो नहि करे। आब एकरा हॉस्पिटल लेके जैते आ इलाज बारी करेते तऽ चिंता भऽ जेतै, तऽ फेर आफर हमरा भऽ जेतै। बौआ, बौआ, जुलूम भऽ गेलो बौआ। हाँ भऽ गेलै? हाँ बौआ, एगो बात कहै छौ बौआ, ये लड़की जब तोरा शादी होती तो ओकर बाद तेजाब दऽ के के झटका देलकै मुँह के। तेजाब लऽ के मुँह झरका देलकै? हाँ। ई की बाजै छथिन? कोई तेजाब फेंक के लड़की के मुँह झरका देलकै, फिर तऽ ई शादी केना होतै? ओकरा जे रे अब विवाह करे के नहीं छो, हम तोरा बढ़िया लड़की के रे दोसर घर में कर देबो। ई की बात कह रहल छा बाबू? एते बात विचार भऽ गेलै ओकरा से? से की करबी, झरकरही से करबी विवाह? हैं, गाँव घरक लोग सब की कहतौ? अरे हमरा गांव घर से नहीं मतलब है, कोई कुछ कहे। जीवन के लेके सवाल छौ, झरकरही के रे करबी। तू बड़ी नीक लगतौ रोड पर चल रहा है तोरा। हमरा किछु नहीं समझ आवे, करू तऽ करू हम। की सोचने चलू अपना बेटी के बियाह धूमधाम से कर, सर समाज सब रात केकर नजर हमरा बेटी के ऊपर पड़ले जे हमरा बेटी के बदसूरत बना देलक, बदसूरत बना देलक, आधा मुँहे जरा देलक हमरा बेटी के। अगर जे लड़का वाला के पता चलते कि हमरा बेटी के मुँह झड़कल छै तो कहियो बियाह नहीं करत, कहियो बियाह नहीं करत, कहियो बियाह नहीं करत हमरा बेटी से। अहाँ केना समझ गेलियै कि हम अहाँके बेटी से बियाह नहीं करब? अगर एक बार हम जुबान दऽ देलहुँ तऽ बात पक्का समझियौ अहाँ। एहिके मतलब अहाँके सबटा हमरा बेटी के बारे में पता चलि गेल? हाँ बाबूजी, हमरा सब मालूम है। और तैयो ई विवाह के लेल तैयार छियै? हाँ बाबूजी, हम तैयार छी। केताय केताय, ई तऽ पासे पलटि गेलै। हम सोचलियै छौरी के मुंह पर तेजाब फेंकवा देबै तऽ बदसूरत भऽ जेतै, ओकरा से लड़का बियाह नहि करतै, लेकिन लड़का तऽ शादी करे ला तैयार भऽ गेलै। आब की करिया? बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे यहाँ हमरा पाग के लाज बचा लेलहुँ। सब किछु जानते हुए हमरा बेटी के बारे में, एते तक कि अहाँ इहो जानलियै कि ओकर मुंह जरल छै, आ तैयो अहाँ विवाह करे के लेल तैयार भऽ गेलहुँ। हमरा बेटी के जिंदगी अहाँ संवारि देलहुँ, जिंदगी संवारि देलहुँ। ई एहसान कहियो नहि हम चुका पेब, कहियो नहि चुका पेब। केहन बात करै छथिन बाबूजी? दाय, दाय, तू काने कथी ला जा, तू काने कथी ला जा, जा नहीं काना। अरे जे बात के डर छल हमरा कि तोहर मुंह झरक गेला, अब तोरा से बियाह के करता, उ डर खत्म हो गेल बेटी, उ डर खत्म हो गेल। उ आदमी तोरा से बियाह करेला राजी छ, तैयार छ। अब तोहर विवाह हम धूमधाम से करब बेटी, धूमधाम से करब, धूमधाम से करब। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एहि तरहक लोक छै जे दोसर के हमेशा क्षति पहुंचाबऽ के कोशिश करै छै, लेकिन ई बिल्कुल गलत बात है, कियाकि कहै छै समय से पहिले और नसीब से ज्यादा केकरो किछु नहि मिललै हन, नहि केकरो ज्यादा किछु मिलतै। जेकरा जे भाग्य में छै ओ भागि कऽ एतै, और जे भाग्य में नहि छै ओ आबि कऽ भी भागि जेतै। दर्शक बंधु, अहाँके दोसर के केकरो क्षति पहुंचेलासँ ओकरा किछु नहि बिगड़ऽवला छै, कियाकि हर इंसान अपन अपन नसीब लऽ कऽ जन्म लै छै। देखियौ, एक भौजाइ ननद के प्रति कतेक दुष्ट भावना छलै, कतेक द्वेष मन में छलै कि कतेक हुनका क्षति पहुंचाबऽ के कोशिश केलकै, एते तक कि तेजाब फेंका कऽ मुँह तक झरकबा देलकै। जे मुँह झड़कि जेतै, बदसूरत भऽ जेतै, कुरूप भऽ जेतै, तऽ एकरासँ कोइ विवाह नहि करतै। लेकिन अखनो भी, अखनो भी भगवान छथिन, जेकरा भी भेजलखिन हन धरती पर ओकरा कतौ ने कतौ जीवन जरूर लगा दै छथिन। आओर अखनो भी इंसानियत छै तब तऽ दुनिया छै। दर्शक बंधु, कखनो भी द्वेष के भावना नहि रहबाक चाही, दुष्टता के भावना नहि रहबाक चाही, ईर्ष्या के भावना नहि रहबाक चाही। जते हुए ओते एक दोसर के हेल्प करू, मदद करू और केकरो साथ दुष्ट के भावना कखनो नहि रखी। फेर इएह तरह के बढ़िया बढ़िया मोटिवेशन कहानी लऽ कऽ हम फेर मिलब, ज्ञानवर्धक कहानी लऽ कऽ, और पूरा परिवार के साथ बैस कऽ अहाँ सब एनाहिते आनंद लैत रहब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।